नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम जनकपुर धाम के जे बस स्टैंड छै ओहिठाम हम अखन उपस्थित छी, जे आइसँ अपने सम्पूर्ण गोटे के जानकारी हेबेटा करत जे 19 गते सँ नेपाल भरि जे छै से सार्वजनिक यातायात व्यवसायी सब अनिश्चितकालके लेल जे छै से बस बन्द कऽ देने छै। आ गण्डकी प्रदेश सरकार जे राइड शेयरिंग नियमावलीके विरोधमे सार्वजनिक यातायात बचाउ केन्द्र सङ्घर्ष समिति आह्वानमे ई बन्द शुरू कयल गेल छै। अखन ई बस बन्द भेलाके कारणसँ, जे माइक्रो सब बन्द भेलाके कारणसँ जे छै से बस स्टैण्डमे देखबै तऽ अखन ओना अबै छै यात्री सब, किएक तऽ एहिठाम जे सैकड़ोके संख्यामे, हजारोके संख्यामे बस चलऽवला दैनिक आइ जे छै से पूरे बस जे छै से बस स्टैण्डमे जे छै से अखन थनका कऽ राखल गेल छै। एकदम एहिठाम यात्री सबके एकदम असहजता सेहो महसूस भऽ रहल छै। ओसब एहिठाम अबै छथिन, लेकिन तत्पश्चात जे छै से ऑटोसँ जे छै से ओसब दुगुना पैसा जे छै से अखन भाड़ा तीर कऽ जाइपर बाध्यता भऽ चुकल छै, किएक तऽ आदमी बहुत कामसँ जे छै से घरसँ निकलल रहै छै। ई बस बन्द छै, लेकिन आदमीके जे समयपर काज करबाक छै ओ बन्द नहि भऽ सकैए। ओहि दुआरे अखन जे छै से एकदम एहिठाम समस्या जे छै से एकटा ई देशे भरिके जे छै से एखन आम पब्लिकमे ई समस्या अहाँके उत्पन्न भऽ चुकल छै। तऽ एहिठाम हमसभ अपने सबके जे देखायब जे जाहिठाम बस स्टैण्डमे जे मिनट मिनटमे जे छै से विभिन्न ठामके बस सब अबै छल, एखन वएह बस स्टैण्ड एकदम सुनसान अवस्थामे जे छै से एखन देखऽमे आबि रहल अछि। चारू कात जे छै से बस सब ओहिना अहाँके लगाओल गेल छै, थनका कऽ राखि देने छै, जे कतेक गैरेजमे छै, कतेक जे छै से सड़केपर लगा देने छै। आ एहिठाम जे छै से देख रहल छी सेहो यात्री सब अबै छथिन, लेकिन ओसब हुनका सबके मजबूरी छनि तऽ ओसब जे छै से दुगुना तीन गुना पैसा तीर कऽ जे छै से अखन ऑटोमे जाके प्रयास कऽ रहल छै से कम दूर कनि कनिक जे लग सबके गाँव छै, जेना पिपरा भऽ गेलै, भिट्ठा मोड़ भऽ गेलै, एहि सबमे ऑटोसँ ओसब जेबाक प्रयास कऽ रहल छथिन। तऽ एहिके प्रसङ्गमे हुनका सबके अखन कते असहजता महसूस भऽ रहल छनि, कतेक अखन हुनका सबके जे छै से दिक्कत भऽ रहल छै, तऽ एहिके प्रसङ्गमे हुनका सबसँ हमसब बातचीत करब आ हुनका सब एहिठामके जे छै से माहौल, अखनके जे अवस्था से अपने सबके देखाबऽ जा रहल छी। की नाम भेलै अपने? जी, हमर नाम, नमस्कार, हमर नाम मनोज कुमार झा। हम नेपाल यातायात स्वतंत्र मजदूर संगठन मध्य प्रदेश कमिटीके सचिव छी। आइके जे ई बन्दी छै से अपनेके 16 गते के अपने गंडकी प्रदेश कमी गंडकी प्रदेश सरकार की केलकै, अपनेके रातो प्लेटके गाड़ीके मतलब भाड़ा से रह कथी कहै छै अपनेके संचालनके निर्णय केलखिन हँ। ओहि निर्णयके लेल गंडकी प्रदेश बन्द भेलै आओर कथी कहै छै सब जगह खबरदारी भी भेलै। अपनेके सब प्रदेशसँ खबरदारी केलकै अपनेके नेपाल सरकारके कि कथी कहै छै संघीय कानूनके विपरीत अपनेके प्रदेश सरकार की केलकै, कानून बनेलकै। ई गलत कानून छै, एकरा अपनेके खारिजी करऽ पड़तै। ओहिपर ईसब ध्यान नहि देलखिन, ताहि दुआरे कथी कहै छै अपनेके सातो प्रदेशके अहाँके व्यवसायी महासङ्घ आओर व्यवसायी सङ्घ, नेपाल यातायात स्वतन्त्र मजदूर सङ्गठन आओर जतेक सङ्गठन सब छै सब मिलके कथी कहै छै आके आइके कथी कहै छै अपनेके बन्दी कयने छै। तऽ आओर कथी कहै छै हमरा सबके मतलब ई आग्रह छै कि नेपाल सरकार अभियो कथी कहै छै समयमे जे कथी कहै छै नेपालके जे कानून छै, संघीय कानून छै, ओकरा कथी कहै छै बाझने गरी ई कानून लेलखिन हँ, ओकरा खारिज करऽ पड़तै। नहि तऽ कथी कहै छै कि जब तक ओ खारिज नहि करथिन तब तक ई कथी कहै छै अपनेके ई आन्दोलन कथी कहै छै जारी रहतै। आओर ई हमरा सबके मीडियामे कथी कहै छै बारम्बार कथी कहै छै, अब संचारके दुनिया छै, संचारमे कथी कहै छै न्यूज त्यूजमे पहिला जे पहिलेसँ ई कथी कहै छै कार्यक्रम सब आबि रहल छै, लेकिन सरकारके व्यवस्थाके कारण अपनेके यात्रु सब कथी कहै छै दुःख भोगै लए बाध्य भेल छै। आओर सार्वजनिक गाड़ीके अपनेके सार्वजनिक यात्रा यात्री वाहक बसके ई सब विस्थापनके कथी कथी कहै छै अथी करऽके अथी केलखिन हँ। आओर कथी कहै छै विदेशसँ अपनेके मत पूँजीपति सबके लेल कथी कहै छै महगा गाड़ी सब ला कऽ कथी कहै छै नेपाल सरकारके टैक्स भेटै कमिटी छी ने, ओहि हिसाबके हिनका सबके षड्यंत्र भऽ सकैए। हमसब कथी कहै छी, अपनेके मुख्यमंत्री कार्यालय लगायत प्रशासन कथी जिला प्रशासन कार्यालय लगायत सबमे कथी 7 सूत्रीय जे मांग छै, ओकरा अपनेके प्रेस विज्ञप्ति बुझायल गेल रहै, लेकिन एहिपर नेपाल सरकारके, प्रदेश सरकारके कोनो कथी कहै छै, हमसब प्रक्रिया नहि देखेलियै। ताहि दुआरे बाध्य भऽ कऽ कथी कहै छी, आइके हमरा सबके यातायात बन्द करऽ पड़लैए। आओर अभियो कथी कहै छै, हमसब खबरदारी करै छी नेपाल सरकारके, अगर समयमे अहाँ सब अथी करबै तऽ हमसब कथी कहै छै, हमसब आन्दोलनमे, शान्तिपूर्ण आन्दोलनमे गेल छी। हमसब एहिठाम अपने एहिठाम बस स्टैंडमे आके अवस्था देखलियै। एहिठाम कोनो किसिमके कथी कहै छै, कोनो भीड़ भाड़ एम्हर किछु नहि छै। तब स्टाफ सब की केने छै आओर व्यवसायी सब की केने छै जे अपना कथी कहै छै, जगह पर लाके गाड़ी थनकिया देने छै आओर सब अपना अपना कथी कहै छै, जगह पर चलि गेल छथिन। हमरा सबके कथी कहै छै, भिड़न्त अवस्थाके कोनो अवस्था नहि छै, शान्तिपूर्ण आन्दोलन छै। आओर कथी नेपाल सरकार नहि झुकतै तऽ हमरा सबके ई कथी कहै छै, थप कार्यक्रम रहबे करतै। धन्यवाद। बहुत धन्यवाद। हँ, की नाम भेल? हमर नाम जितेंद्र कुमार यादव। कतऽसँ आयल छी? हम यही है रामानंद चौक से, रामानंद चौक 8 नंबर वार्ड से। घर कहाँ छै अहाँके? खास घर, खास भंगा नगर पालिका, वार्ड नंबर 6। एखन एहिठाम कैला आयल छी अपने? अभी जलेसर जाइके लेल। जलेसर जाइके लेल। बस तऽ नहि चलै छै। तऽ एक हमरा नहि मालूम छलै, हम तऽ सोचलियै बस चलै छै तऽ। जानकारी नहि छलै जे आइ बस नहि चलै? नहि। कतेक आब अहाँके एखन जानकारी भेलै तऽ केहन महसूस भऽ रहल छै? दिक्कत केना भऽ रहल? बहुत अफियारो लागि रहल। दिक्कत भऽ रहल छै? जी। की कामसँ जाइ छलै जलेसर? जलेसर रस्टरी वाला काम छै। सङ्गे लऽ कऽ की कहै छै, आब एखन नहि छै तऽ आब केना जेबै ओहिठाम, केना मैनेज करबै? तब उ टेम्पू कोनो जतै तऽ जेबै आ नहि तऽ नहि जेबै जी। हँ, देख सकै छी जे केहन केहन समस्या जे छै से आदमी सबके एखन अहाँके भोगऽ पड़ि रहल छै। पाण्डेजी छथिन जे माँ जानकी यातायात के सदस्य सेहो छथिन, हुनका सङ्गे बातचीत करबनि जी। किया आइ अहाँ सब छियै जे अनिश्चितकालीन बन्द कऽ देने? ई बंद जे छै से अपनेके महासंघके तरफसँ छै। गंडकी प्रदेशमे आके रातो प्लेटके गाड़ीके सेहो भाड़ा सारा काला प्लेट सारा संचालन करैके इजाजत दऽ देलकै। ई सब प्रदेशमे ने कहीं कऽ दै, ताहि दुआरे राष्ट्रीय स्तर पर ई सबके विरोध है। ओहोमे अहाँके सरकार अहाँके जे कानून बनेने, ओ अपन कानून अपने पालना नहि करै छै। ट्रकमे ओवरलोड संचालन होइ छै, तकरा नहि रोकि पा रहल है। छाड़ा अहाँके टेम्पू, ई रिक्शा, विंगर संचालन होइ छै, तकरा नहि रोकि पा रहल है। ई निजी लगानीसँ जे यातायात क्षेत्रमे अपन घर घरारी सुन बन्धकी दऽ कऽ जे लोक व्यापार केने ताहि व्यापारपर आघात प्रहार सरकार कऽ रहल है। ई डायरेक्ट अहाँके लोकके निजी एकदम लगानी है, एहिमे सरकारके कतहु लगानी नहि है। आ ओ सरकारी सेवा स्तरके अहाँके छूट सेवा सब दऽ रहल है आ ताहिपर सरकार आघात केलकै, ताहि दुआरे ई बन्द है। एहि बन्दके निर्णय आब सरकार बैठक बैठल है, जे निर्णय होतै ओ बमोजिमके एके बाद। बेरमे बन्द केनाइ उचित छलै? अखन एकदम देख रहल छी जे यात्री सबमे जे छै से एकदम अखन असहजता भऽ रहल छै। ई एके बेर बन्द नहि भेल छै। ई कार्यक्रम अगाडीसँ नहि है। एहि कार्यक्रमके हमसब मुख्यमंत्री जी लए अपनो प्रदेशमे ज्ञापन पत्र देने छियै, यातायात मंत्रालयमे देने छियै। आ ओ सब कयलाके बावजूद कार्यक्रम अहाँके पहिले गंडकी प्रदेशसँ शुरू भेलै, होइत होइत हमहूँ सब काला पट्टी काल्हि बन्द रही आ आइ आके बन्दके कार्यक्रम केने छी। की करबै आब? अनिश्चितकालीन अहाँ सब बन्द करबै? की सब एहिमे चलबै छियै? बस बन्द मात्रे बन्द छै कि आओर चीज सब बन्द छै? हमसब सारा चीज बन्द केने छी। आब जे संचालनमे है ओ सरकारके नियंत्रणसँ बाहरके है। आइयो जे टेम्पू है ओ सरकारके आ स्थानीय सरकारके सबके बाहरके है। आ एहि जगहके जतेक चीज है अहाँके, अहाँ अपना नगर, इहो प्रदेश अहाँके अस्त व्यस्त है। एहि प्रदेशमे सेहो एहि नगरमे हमसब यातायात सेक्टरसँ कतेक दिन जाकऽ नगरपालिकाके जाकऽ कहली जे अहाँ ई टेम्पूके नियंत्रण करू, अहाँ अपना क्षेत्र भीतरके अपना क्षेत्रमे संचालन दियौ। से नहि कऽ कऽ अहाँके किछु नहि है। आब जिलान्तर सेवा सेहो टेम्पू दऽ रहल है तऽ फेर बसके कोन काज? न ओकरा पास लाइसेंस है, न ओकरा पास ब्लू बुक है, न ओ आ ओ घटना दुर्घटना करतै, कतऽ सरकार पकड़ऽ जेतै? ओहि जे सरकार किछु काम नहि कऽ रहल है। न ट्रैफिक किछु कहि रहल है, न ट्रैफिक सीधा कहि रहल है, हमरा पास एकरा पकड़ैके कोनो हिसाबे नहि कहै। ई अखन देशव्यापी बस बन्द छै तऽ एहिमे जे अहाँ सबके की छै मांग, की छै अहाँ सबके खास कऽ कऽ सरकारसँ? अब सरकारसँ हमर सबके विगतमे जे निर्णय सब भेलै, ओहो निर्णय हाल तक कार्यान्वयन नहि भेल है, है ने? आ ओकर बादमे तत्काले जे अहाँ एखन लागू केलियै, ई एकदम व्यापारके, यातायात सेक्टरके विरोधके चीज भऽ गेलै। एकरा जाले सरकार फिरता नहि लेतै ता तक अनिश्चितकालीन बंद रहतै। एहिना रखबै अहाँ सब? बहुत बहुत धन्यवाद। तहिना किछु व्यक्ति छथिन, की नाम भेलै अपनेके? नंदन यादव। घर कतऽ भेलै अपनेके? बथनाहा 9 नम्बर वार्ड। बथनाहासँ अपने की करऽ आयल छलियै आइ? हम अंचल हॉस्पिटलमे अथी देखाबे आयल रहली मरीजके। चेकअप कराबऽके लेल। कहिया आयल छलियै? आइयो अयली, काल्हियो अयली, तऽ काल्हि समस्या नहि भेलै, आइ मगर समस्या भेलै। आइ कथीसँ एलियै भोरमे? आइ एलियै मतलब टेम्पूसँ पकड़िके एलियै। भोरमे कते रुपैआ लेने छलियै? टेम्पूसँ 100 रुपैआ रहि लेलै। 200 रुपैआ बथनाहासँ आबऽमे एक आदमी पर। आ अखन अहाँ सबके बस नहि भेलाके कारणसँ अखन कतेक समस्या भऽ रहल अछि जायमे? अभी तऽ बहुत समस्या हो रहल है, बैठल छी अभी छैरामे, बसके इंतजार करि रहल छी, बहुत समस्या है। आब अखन फेर अहाँ सब की करबै, केना जेबै घर तक? अगर न बस मिलती तऽ टेम्पुए पकड़िके जाय पड़लै। फेर टेम्पुए पकड़ि कऽ जेबै। कतेक समस्या जे छै से अखन देख रहल छी हिनका सबके भऽ रहल छै जे चेकअप करबाक लेल काल्हिओ आयल छलखिन, आइयो चेकअपके लेल आयल छलखिन। आबै बेरमे ऑटोसँ एलखिन, लेकिन जाय बेरमे अखन बसके लेल एहिठाम एतेक गर्मीमे जे छै से बैसल छथिन। किएक तऽ सब गोटाके जरूरी नहि छै कि जे आदमी बहुत कम पैसा लऽ कऽ हिसाबेसँ लोक घरसँ आयल रहै छै। आ अखन आब हिनका सबके जायके लेल समस्या भोगि रहल छथिन। फेर हमसब दोसरो आदमीसँ बातचीत करैके हुनकर समस्या जहिनाके तहिना राखब। की नाम भेलै अहाँके? सोनू कुमार मंडल। कहाँसँ आयल छी सोनू? बथनाहासँ। अहाँ की करऽ आयल छलियै? दबाइ सब लेबऽ आयल छलियै। अखन कथीसँ आयल छलियै आबै बेरमे? आबै बेरमे हम काल्हि आयल रहियै बससँ, रातिमे भैयाके रूमपर रहि गेलियै, भैया आइ जाइके लेल बहुत दिक्कत हो रहल है। आब अखन जाइके लेल समस्या भऽ रहल? हमसब 70 रुपैआ लऽ कऽ आयल छलियै, कहलियै से बसके 50 रुपैआ यानी 20 रुपैआमे चलि जेबै, लेकिन एहन बस चालुए नहि है। तऽ की करबै, केना जेबै अहाँ? आब अंकलके फोन कयलियै, आब अंकल आते गाड़ीसँ तब जेबै। दिक्कत भऽ रहल छै, समस्या। ताबे तऽ धूपमे हमसब खा रहबै घाममे, इएह समस्या। नहि जानकारी छलै जे आइ बस बन्द छै आइसँ? ना, काल्हि तक चलिते रहै, अचानक बन्द भऽ गेलै। हमसब कहलियै चलि जेबै, आब रूमो पर से आ गेल से भैयाके, तऽ अंकलके फोन कयलियै। हँ, देख सकै छी जे एहिठाम आदमीके समस्या अचानक, किएक तऽ सब गोटाके जानकारी अहाँके जे छै से जल्दी नहि पुगै छै। आइकाल्हि तऽ ओना बहुत आदमीके जे छै से डिजिटली दुनिआ कही तऽ भऽ चुकल छै, फेसबुकके मार्फतसँ जे छै सोशल मीडियासँ जानकारी भऽ जाइ छै, लेकिन तत्पश्चात आओर व्यक्ति सब जे छथिन से ओतेक नहि रहै छथिन जे सोशल मीडियासँ जुड़ल, तऽ जानकारी नहि होइ छै। अखन हिनका आब समस्या भऽ चुकल छनि। एहन एहन बहुत जे छै से यात्रु सब भोरसँ अलपत्र अवस्थामे जे छै से अहाँके पड़ल छै। हमसब किछु आओर यात्री सबसँ जे छै से बातचीत करैके प्रयास करब। की नाम हो यहाँके? जीव जायसवाल। घर चाहिँ? घर जनकपुरै हो। जनकपुरै हो। अहिले चाहिँ यो बस बन्द भएको कारणले गर्दा के भन्न चाहनुहुन्छ तपाईँ? धेरै दुःख लाग्यो कि मलाई। हामी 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 किन व्यापारी मान्छे हो, बस बन्द, हाम्रो व्यापार बन्द भइसक्यो। कस्तो अहिले असर परेको छ व्यापारमा? जनताको बसिरहेको छ नि, जो मान्छे व्यवसाय गरेर खाइरहेछ, जो मान्छे होटल गरेर खाइरहेछ, जो मान्छे व्यापार गरेर, उसलाई चाहिँ दुःख भयो। अहिले कस्तो चाहिँ समस्या भइरहेको छ व्यापार व्यवसायीहरूमा, कस्तो धक्का पुगेको छ अहिले चाहिँ यो या मान्छेहरू नआउने यो बसको कारणले त आएकै छैन होइन बिहानदेखि, अनि त्यसले गर्दा कस्तो धक्का चाहिँ परेको छ व्यापार? मान्छेको होटल बन्द भइरहेछ, व्यापार चलेको छैन, धेरै मार्का भइरहेछ नि। के भन्न चाहनुहुन्छ यसमा तपाईँ, के कसलाई दोषी मान्नुहुन्छ? सरकारलाई बढ्दाम बोलाउनु पर्यो होइन, यिनको के माग छ त्यो चाहिँ पुरा गरिदिनु पर्यो, अनि बस खुलिहाल्छ नि। अखन एहन अवस्था भऽ चुकल छै कि जे सबसँ विशेष अखन देखल जाय तऽ अखन किछु जे छै से होटल व्यवसायी सबके व्यापार ओना चौपट छै, लेकिन अखन होटल व्यवसायी सबके जे छै से व्यापार तत्काल तत्पश्चात भी जे छै से मिलाजुला कऽ ठीके चलै छलै, लेकिन अखन जे छै से भोरसँ एहिठाम या आदमी सबके नहि उपस्थितिके कारणसँ जे छै से होटलमे सबमे सेहो जे छै से उपस्थिति आदमीके नहि छै। पूरे सुनसान जे छै से बस स्टेशन लगमे जे छै से पूरे आदमी सब अल्पत्र अवस्थामे सेहो छै, अबै छै आदमी, लेकिन तत्पश्चात कहुना कऽ कऽ फेर जे छै से ओसब ऑटोसँ जा रहल छथिन। तहिना हमसब एहिठाम किछु जे छै से सङ्गठनके व्यक्तिसँ सेहो बातचीत केलहुँ। एहिठाम जे यात्री सब विभिन्न ठाममे हुनका सबके विभिन्न कामसँ जेबाक छलनि हँ, हुनका सबसँ बातचीत केलहुँ जे अखन हुनका सबके कतेक रास असहजता महसूस भऽ रहल छै अखन ई बस नहि चलऽके कारणसँ। जाहि जगहपर अखन हम ठाढ़ छी, ई ठीक ई बस स्टेशन अहाँके ई जेतै, एहि जगहपर जे दुनू साइडसँ बसके एके रत्तीमे एतेक भीड़ रहै छलैए जे ई एरिया पूर्ण रूपसँ जे छै से जाम रहै छलै। लेकिन अखन पूरे बस देखबै तऽ जहाँ जतऽ अहाँके मतलब थनका कऽ जे छै से लगा मतलब साइडमे लगा कऽ राखल गेल छै। अखन एहिठाम एकदम यात्री सब विभिन्न ठामसँ अबै छथिन, असहजता महसूस भऽ रहल छनि। आब एतेक छै कि आदमी सबके सब गोटाके जे छै से पैसो ओतेक लऽ कऽ नहि आयल हेतै, आ हुनका सबके अखन समस्या एहन भऽ चुकल छनि जे अखन ऑटो सबके एहन मनोमानी छै भऽ चुकल कि जे भाड़ा 100 छै ओहि जगहपर 200 रुपैआ जे छै से मनोमानी हिसाबसँ सेहो लेल जा रहल छै। एहिठाम एकदम जे अहाँके कही तऽ एकदम हिनका सबके अखन दिक्कत भऽ रहल छै। चाहबै हम एहिठाम देखाबऽके एक दृश्य अपने सबके सहयोगीके जे अखन हमसब ओना तऽ सब यात्री सब बातचीत केलहुँ, हुनको सबके वएह समस्या हेतै। देख सकै छी जे ई पाछाँमे ई दृश्यमे सब अखन जे बसके कतेकके जानकारियो नहि छै कि बस बन्द छै। ई सब गोटा बसके अहाँके पैसेंजर छै, आ अखन जे छै से दुगुना भाड़ा तिनगुना भाड़ा तीर कऽ जे छै से अखन ऑटो रिक्शामे जाइके लेल जे छै से तैयार छै। किएक तऽ एहि दुआरे एतेक प्रचण्ड गर्मी छै कि बच्चा लऽ कऽ आयल छै, सामान सब लऽ कऽ आयल छै, आ जानाइ तत्पश्चात जरूरी छै। एहिपर नेपाल सरकारके कही ओना सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ, जल्दीसँ समस्याके समाधान होइ। किएक तऽ आखिर एहिमे जे छै से आम पब्लिक जे हुनका सबके समस्या जे छै से बढ़ि रहल छै। सब गोटाके सवारी साधन नहि छै जे ओ अपना सवारी साधन लऽ कऽ जे छै विभिन्न ठाममे पुगतै, आ छोट नहि छै, आदमी कहाँसँ कहाँ जयबाक रहै छै। तऽ अखन हमसब बातचीत केलहुँ हेँ, हमसब विशेष जानकारी लऽ कऽ एहिके लेल बनने रहब। अखनके लेल जे से विदा लेब, तब तक अपने टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।